ने पकड़ दे जेना पट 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 करै छै। आयो, अहाँ पढ़ल लिखल छियै, पढ़ल जाइ छी, एहन सोच राखै छियै। कथी के गंधन बंधन होय गे? रे बेटा रे, खुशी के बात है। कथी? कनिया के दुखी के बात नौकरी है। लगलै या, सरकारी नौकरी। हाँ, हम ओकर टीचर। बाप सोर्स लगेलकै या। सुनू ना, I am teacher. बक, I am cheater. नहीं हेतै कोनो चीटर पीटर। चीटर नहीं, टीचर, मास्टर। मास्टर, मास्टर। हाँ। मास्टर बन के के कथी करे गे? के कोठा पिटा ले है? गाडैया। कि अपना घर में काम करता है? मारबो लोटा अखन त कपार में टेटर उगि जाता। ठीक है, टेटर बताओ उगे। भैया। सही गप कहै छौ तो भकभका के लगे बुढ़िया। अरे सर, आय। मास्टर भऽ के केने कथी केलकै या? के? कमती में ई अपना धिया पुता के जाके त पढ़तै, नौकरी से पैसा मिलतै त घर परिवार त चलतै। तोरा त पढ़बैत पढ़बैत रहि गेलै, चलि गेल गोली खेलऽ ला। आ पुतौआ हमर पढ़ल लिखल है त पढ़ल लिखल के फायदा नहीं उठतै। नहीं जाय के है पढ़बै ला, बुझलियै ने? जेतै। नहीं जेतै। नहीं जेतै। माये, हाय। सुनू ना, आइ जे एकरा अहाँ बढ़िया से ढट के पढ़ेने रहती ना, आइ एना मुंह नहीं लागती। के कहू? कैला कि पढ़ल लिखल आदमी, एजुकेटेड पर्सन के ना तमीज होय है, बुझल? ओहो, तमीज होए भोर दाई मतार के दिमाग में। तो वो कान के जड़ में हम की कहू कनिया, 1 किलो भट्ठा खा गेल, जते पिलसुम किनिए खैने चली, कहीं हेरा गेलो, हेरा गेलो माय, हमरा तऽ ठकि लेलकै। तऽ जेबी आब तो जा। फाटल छौ ने। कनिया, तो जा। नहीं जेतै कहै छियौ। छाड़ा कुटि देबौ, हमरा नहि चिन्हले है। है खाना बना के चुपचाप। कतऽ जाइ? जो ना कॉपी किताब लऽ ले ना, जो ना पढ़ला। चलू ना। खाना चलू। बनबऽ। चलू। चलू ना। खाना बना लेते, माय बना लेते, चल। ल तऽ बरनी नहि हो कतौ, दुनू के सीधा करै छियै। माय। हैं? हम जाइ छियै प्रिंसिपल सर बजै नहीं। हाँ तऽ जाओ, अहाँ बाबू के फोन कर के नौकरी में से हटा दै ला। केहन बात? अरे पर पंडित घसि लोरहा बनल छै, पढ़ के पंडित बने आ घसते घसते लोरहा बने से लोरहा भऽ गेलै। हम नियुक्ति पत्र लेने अबै छियै। हेते जा कनिया, जा, खुश रह, आशीर्वाद सोहागवती दिअ। पुत्रवती जा। चलू चलू चलू। दिन दुगुना चलू ना, रात चलू ना, चौगुना। क्लास हेतै, चलू। कनिया नया धया अच्छा माथ पर नुआ लेने हे रे। होतै माय, होतै। अरे तोरा तऽ काम काल्हि होइ नहि हो आ घरवाली के काम लगलो तऽ तू एना करै छी, दुनू प्राणी से नहि। कमेबे तब ना कोनो हम ई चलता। सोचलिए कहूँ जतो पढ़बै ला तऽ घर में के काम करतै? आब बूढ़ भऽ गेलै। गय दैया, हम कहिया काम एबे आ तू कहिया काम एबे? लेबर मिस्त्री में 500 रुपया दै हो, इज्जत तऽ बिगड़े है। आब कहते मैडम के घर वाला लेबर में काम करे है, काम धंधा बंद, हमरा घर के काम कर, बर्तन माज। ए, नहीं हम बाजबै। नहीं मजबे। नहि। बढ़नी हमरा खोज दे। ल कहाँ गेलै बढ़नी? ए भतीजा, कहै छौ लाठी लगे रे मार। लाठी लऽ कऽ नहि मारिया। नहि। बर्तन माज। पुतोह बनलो मास्टर नहीं तऽ अरे ओकरा ओते ओते दिन छोड़ि देलियो, बहुते केलियो, आब अखनी गार्जियन के फर्ज नहि निभेबै तऽ हमरा नरको मे नहि बास हुआ। मौगी वाला काम हम केना करिए? चल तऽ मास्टर। नहीं अबै काला। माज ना नहीं कर, सिखबे कहिया? एते बढ़िया लेबर में कते बढ़िया काम। लेबर, लेबर में हमरा पुतहुआ के बेइज्जती नहीं होत हैं? पढ़ल लिखल पुतहुआ कइने छी बी ए एम ए, तऽ तोरे वो अथी करला, वो नौकरी करते, तो घर के काम कर। ए बैठ, माज बर्तन माज। आब दुनू के देखिया, आब चूल्ही फूकबे तो पढ़ने रहते रे कुकरा हारे, कनिका पढ़ि लिते दू अक्षर तऽ तोरो नौकरी होइत। हम नहीं भनसा करबे नहीं करबे। भनसा नहीं करबे? नहि। करतो तऽ तोहर बाउ आ तो तऽ तोही छे। माज। लगे। रे मजले रे। बाजै छियै। करे जे पर चढ़ि कऽ हड्डी तोड़ि देबा। पढ़ला कहियो तऽ आइ गे हम नहीं पढ़बो, हमरा बोखार लागल है। काम कर बेटा, मज बढ़िया सा मज के अबे, भनसा केना होइ से सिखबै छियौ।